हो एलै शुभ दिन आइ छै सरस्वती पूजा, एलै शुभ दिन आइ छै सरस्वती पूजा। हो गढ़ के आबै छी हम बजरंग बली के धुजा, गढ़ के आबै छी हम बजरंग बली के धुजा, एलै शुभ दिन आइ छै सरस्वती पूजा। आइ सरस्वती पूजा छै। एक जगह गेल छलहुँ, बजरंग बली के धुजा गरबा के आबै छी, पूजा करवा देलियै ओतऽ, धुजा गरबा देलियै आ जा रहल छी। एखन सरस्वती पूजा के दिन छै, जाइ छी सरस्वती पूजा करबाबै लए। आँय, कतेको जजमान हमरा कहलक हमरा ओतऽ कऽ दिअ पूजा, हमरा ओतऽ कऽ दिअ। भाय, हम अकेला कतऽ कतऽ करियै? आँय, कतऽ कतऽ जइयै? बाप रे बाप, हमर बेटा सरस्वती पूजा है केने आ पंडीजी और एकोटा हमरा नजर में नहीं अबे है। कतेक पंडीजी लग गेलियै तऽ कोई 10 गो है गछने, कोई 15 गो है गछने, हमरा एकोटा पंडीजी नजर में नहीं अबे। हम ककरा लग जइयै? हे भगवान, बाप रे, ओहो तऽ पंडिये जी हमरा बुझाइया। ये ये बौआ, पंडीजी छियै ये? के टोकि देलक? के टोकि देलक? आँय? ये हम छी मिरचैया वाली। अरे की बात, किया यहाँ हमरा टोकलो? यो अनहर तक क्यों नहीं, अनहर हम छी। अरे यमहर रहू चाहे यमहर रहू, अहाँ बाजू ना, की बात? हमरा कान है ना, सुनै छियै ना हम। कहली काका, हमर बेटा से सरस्वती पूजा है केने, बुझलियै? छोटका बेटा। तऽ केने है तऽ हम की करू? है कनी चलियो ना, उ पढ़ा ने दियौ। अरे हम विधवा जे होते से करबा ने दियौ कनका। अरे भाई, आ जय जजमान के हम गछने छियै, आँय, 2-4 दिन पहिले ओहि जजमान के गछि लेलियै, ओकरा हम की करबै? ओकरा नहि पूजैयै गाम जाके? आँय, जे अहाँके बेटा के नहि तऽ अहाँ बेटा के हम जाके पूजा दियै? ये बाप रे बाप, हम तऽ गाँव घर में पंडित जी के खोज खोज तबाह छी, हमरा एकोटा पंडित जी नहीं मिले है। कनके काल कहीं हमरा पढ़ा उहर उड़ा है, देती। सरस्वती पूजा जे ठान लियै तऽ पहिले पंडित जी के अहाँ खोजलियै? आँय, पहिले पंडित जी ने ओठियाल है, तकर बाद ने सरस्वती पूजा लोग करबै। आब धिया पुता मती छलै, हम किया ने गेलियै? बौआ, कनका चल, चलू ना, चलू ना कनका है, पंडित जी। हटू, हमरा दोसरा जजमान के हम गछने छियै, हम ओकरा हे, देखबै कि यहाँ सुनू ना पंडित जी, हे ओकरा से ज्यादा हम ही पैसा दऽ देब यहाँ के, कनका हमरा घरे करबा ने दियौ। बड़ा अहाँ विचित्र आदमी छी। हाय, असमंजस में हमरा कदला फंसाबै छी। अरे ओ हमार लेट होय देते। हाय, बाल बच्चा सब कर रहल है एखन पूजा पाठ सरस्वती जी के, तो वो हमार जाके न पूजेबै हम कि अहाँ के जाके हम? कनका विध बात करा देथिन, कथी भऽ जेतै? ओनहर कहाँ बाधे में जाब, 2 रुपया हम बढ़ाइए के दऽ देबै, कथी भऽ जेतै? बाप। आँय? देखू, बेसी बात में चलू, चलू, शॉर्टकट में अहाँ के हम पूजा करवा दै चल छी। चल, चलू। हाँ, कनका छोड़ू जल्दी हाथ। चलू। अरे शॉर्टकट में अहाँ के हम जल्दी से पूजा करवा शॉर्टकट में देब। हमरा करवा फेर देब। हमरा जल्दी ये फ्री कऽ देब। हाँ, आब की करबै? धिया पुता छलै तखन आगा अहाँ हो कहूँ, अहाँ पैसा से हम चलि जायब तऽ अहाँ भागि जेबै। अरे नहीं भागबै, आब कहि देलहुँ। जब जुबान दऽ दै छियै एक बार तकरा हम बाद में हम ओकरे चलू हे, लेकिन बहुत नीक अहाँ काज केलियै, हमरो बेटा चलू, के दिल चलू, पूरे भऽ जेतै। हमर बेटा नहि कहै छलै कि एते लाउ, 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 लाउ। कमल अहाँके आसन, हाथ में वीणा पुस्तक धारण। खिलल कमल अहाँके आसन, हाथ में वीणा पुस्तक धारण। हे मैया, अहाँ अबै छी बसंत पंचमी जोड़िया में, सुंदर मिथिला नगरिया में ना। हे मैया, अबै छी बसंत पंचमी जोड़िया में, सुंदर मिथिला नगरिया में ना। बाबू। हाँ। पंडित जी के की भेलै? कहाँ एलखिन अखन तक पंडित जी? गे दाइ, पंडित जी के तऽ कहने छलियै, लेकिन 75 जगह पहिले पूजा करते तखने ने देखियौ एतै। भौजी, देखै छियै यै? दाइ, से तऽ ओ ठीके कहै छनि, कियाकि आइ सरस्वती माता के पूजा छै ने, तऽ कते जगह पूजा आबैत हेतै पंडित जी। लेकिन कहलियनि चाचा जे पंडित जी के बजा के लेथिन तहने ने पूजा हेतै। आ ने 4 दिन पहिले रे बाबू के कहने कि पंडित जी के तू कहि दह, कहने छला कि नै 4 दिन पहिले? गे दाइ, 4 दिन पहिले कहने छलियै, कहलकै आबि जायब टाइम पर। आब नहि एलै तऽ हम की करियै से कह ने। अरे तू करबो ह की कि तू जा पंडित जी के बजा के लावा ना। फी कहली कि अहाँ सब भोज के बेरी में कुम्हर रोपै छी? नहीं ये भौजी, भोज के देखियौ, बेरी में एहि कुम्हर काज में ना अहाँके सबसे आगा रहबाके चाही, बुझलियै कि नहि? आ अंठा देलियै तो लसिएले तऽ बसिएले। हो बाबू देखो, बोलिए कि नहीं? अगर वो पंडित जी नहीं आला ना तो दोसर पंडित के बजा के लाबो। दोसर पंडित जी के? हां, दोसर के बजा के लाबो। आ दोसर पंडित जी अखन हेतै खाली, के खाली हेतै? अरे केकरो तो पूजा करबो होते ना तो ओते से उठा के लाबे जा। जा ना जा ना, मंदिर घर पे पर जा ना पूजा करबा मंदिर बस पे। ये भौजी अरे हमरा मंदिर पे घूमऽ अनेरो फिरऽ छथि पंडित जी जाइ बैठल हाँ वहाँ पर। ठीके कहै अच्छा छै। जब हमरा तू सब पूजा कहै पाठ जाइ कऽ छह तऽ हम ठीक जाइ छियै। जाथिन जाथिन, सब हम सब काटि लेबै। से जाना तू ये भौजी हमरा पूजा पाठ कऽ के घूमू जाय के सखी सहेली के साथ। गेता हम आबै छै पंडित जी के बजेने, बुझलियै? जे पंडित जी मिलतै ओकरे हम उठेने आबै छै। प्रसादी और के ओरिया ले ले। हां बाबू, हम सब काम कर ले छियै, जा तू जल्दी अभिया। हाँ, ठीक छै। हां। ये फोफी, काले कहलहुँ कि अपना सब माता के भजन करे में दियौ, भजन दियौ, रहू। दियौ, साल दियौ। भरि पर जे माँ सरस्वती आबै छथिन, ज्ञान के भंडार छै हिनकर पास। हाँ, नाचबै ने माता सरस्वती? अरे नाचबै, किया नहि नाचबै? नाचै वाला गाना तऽ दियौ। हां हां, नाचै वाला गाना तऽ दियौ तऽ देखी केना केना नाचै छियै। लियौ। दियौ झमका के कनी। बीरा के बजैया सातो सुर के रचैया, बीरा के बजैया सातो सुर के रचैया, हंस पे सवार होके आव मोर मैया, हंस पे सवार होके आव मोर मैया, बिनती हजार करै छी हम सुनू हे मैया शारदा भवानी, बिनती हजार करै छी हम सुनू हे मैया शारदा भवानी, बिना के बजैया सातो सुर के रचैया, हंस पे सवार होके आवे मोर मैया, बिनती हजार करै छी हम सुनू हे मैया शारदा भवानी, बिनती हजार करै छी हम सुनू हे मैया शारदा भवानी। कते नीक लगे भौजी, कते नीक लगे। हाँ, जब मैया आवे है अपना सबके द्वार तऽ कते सुंदर लागे लगे और चहचहाए अरे लगे। मैया आबै छथिन न तऽ चारो दिशा जगमगा उठै छै। अरे पता देखियौ है मौसम फोफी, कते बढ़िया अरे है। इनके ज्ञान बसंत तऽ देल बहार हो छल, जाइ हम छै। दू लाइन गाबै छी कियाकि हिनका पास तऽ ज्ञान के भंडार छै, बुझलखी? सही कहल। पंडित जी कनी जल्दी, हमर बेटी पूजा ठानलकै हन, ओ जैसे पूजा करा देबै अहाँ। अहाँ जते उकताइ छियै तते हम उकताइए तब ने यौ। दोसर जगह करै छी लोक पूजा, से उठा के हमरा लऽ जाइ छी अखन। आँय? की करबै पंडित जी, बुझलियै ने, एहन समये भऽ गेलै। कहने रहियै दोसर पंडित जी के, ओ नहि एलै, बुझलियै? ताहि दुआरे अहाँके कहै छी, चलू जे दक्षिणा लेबै से सब दऽ देब। दक्षिणा में कमी नहि हेबाक चाही। 2100 रुपया लेब। महाराज जे कहबै सब देब। हाँ। अहाँ कनी जे है से एकदम बढ़िया से पूजा करा देबै माता सरस्वती के। से तऽ हम कराइए देब बढ़िया जेते। एक रत्ती कम देलियै रुपैआ घिना देब हम ओतऽ जरूर। मगर केहन बात करै छी अहाँ? हाँ। पंडित जी के दक्षिणा कोई रखलकै आइ तक जे हम राखि लेब अहाँके दक्षिणा यौ? हमर जजमान सब बहुते राखि राखि लै छै यौ, काम भऽ जाइ छै तऽ। लेकिन हम सब नहि राखब, हम सब ओहन आदमी नहि छी। जे अहाँ कहबै ओ सब देब अहाँके। के अपन मुखरा देखेलियै माँ हमरो कनि दरस करा दिया, सबके अपन मुखरा देखेलियै माँ हमरो कनि दरस करा दिया, हम गेल छलहुँ माँ मंदिर में, अहाँ बान्हल किया छलहुँ जंजीर में, हम गेल छलहुँ माँ मंदिर में, अहाँ बान्हल किया छलहुँ जंजीर में, सबके सबके अहाँ मुखरा हमरो दरस करा दिया, हे ज्ञान के देवी सरस्वती माँ हमरो कनि ज्ञान सिखा दुना, हे ज्ञान के देवी सरस्वती माँ हमरो कनि ज्ञान सिखा दुना। आइ आइ बंद करू अहाँ सब नाच गान। पंडित जी आबि गेलखुन। पंडित जी पूजा कनी एहिमे करा दियौ। कोनो चीज के ओरियान नहि देख रहल छी यौ। नहि पंडित जी। कथी पंडित जी- निहारि के देखै छियै यौ? बैल दऽ के एल हन केकरो की? बाप प्यार हुआ बाजै छै, बैल दऽ के लिए हन, बाजै के ठीक नहीं या की? अयो, अहाँके पूरा मुँह पे खून लागल यऽ। यो बजनिया लागल छै। सिंदूर लगेने छै आँखि। सिंदूर लगेने छै, देखते हो छै पंडित। पंडित जी, अहाँ सनक पंडित जी गेलियै। बैसू बैसू। पंडित जी, सबसे पहले पूजा पाठ कनी करवा दिया। हमरा बहुत देर भ गेलै, आइ हमरा बहुत पूजा विलम्ब करवा भऽ दिया। रहल छै। गे दाइ, जल्दी जल्दी ओरिया, पंडित जी आबि बत्ती गेल। बारिए। पूजा करा। अगरबत्ती बारल छै। हाँ हाँ। सब चीज ओरिया है। हाँ, प्रसाद है, फूल प्रसाद सब छै। अच्छा, जा रहे। कहाँ जा रहे? हम एगो के सुनदान करेंगे। हाँ? एकरा कथी दान करेंगे? हाँ। सिंदूर दान है? ई क्या बात है? पूजा पाठ लेके बियाह होला ले। टिक्का करबै तऽ अहाँ बुझै छियै किछो? पंडित जी, अहाँ तना बजै छी से सबके जे है से धड़कन के बीमारी जोर कऽ देबै। सही बात कहल। हमरा सबके बजनाइए ना छै। अच्छा, जे करबाक है से करू, टीका करबै तऽ टीका लगाओ कऽ लगाओ दियौ। टीका। हैया छै सिंदूर, हैया हैया। चुटकी बड़ी टा के ये पंडित जी, मैं गई लसेर देलकै मैं गे गई। दाइ, गे दाइ, आँय। लेट भऽ जेतै बुझली, पंडित जी फेर दोसरो पूजा जगह पाठ जेतै। करवा दिया ना। पूजा पाठ। हाँ, मंत्र सब आबी है ना? दूगो मंत्र पढ़े हमार। दुइये गो? हाँ। आई दुइये गो में केना पूजा शुद्ध होतै? हम पैसा देबै, पूरा दुइये गो मंत्र पढ़थिन। एते हमरा टाइम नहीं है। हाँ। से आधा पढ़ माते पूरा पढ़ेबै तब आधा। बाबू कथी कहै है? यो पंडित जी, पाइ लेबै पूरा आ मंत्र पढ़ेबै आधा? करबै कि नहि? नहि करब तऽ हम चल दू। ना ना ना। एते हमरा टाइम नहीं है। पंडित जी, एना नहि खिसियौ। अयो पंडित जी, अयो मंत्र पढ़बै आधा तऽ भऽ जेतै बाधा। आधा नहि करबै यौ, नहि तऽ बाधा भऽ जेतै। अहाँ वला गप सुनबियौ आज जे को बच्चा हम करब। अपने गप सुनू अहाँ। यो पंडित जी, हाँ। केकरो गप नहि सुनबै, पूरा मंत्र पढ़बै ना। हमरा सबके सएह छै, उठबै नहि तऽ की करबै? अहाँ लग बैसला से हमरा पेट भर। गे दाइ, जेना एते करबै फुर्ती तेना करबै करबा हमरा। दही ने। करू जल्दी कराउ, लेट होई। तू जल्दी पूजा करवा ने दो, अखन तक मैया के मुंह ढकले छै। यो तब तक अपना सब भजन करू, मंत्र पढ़े। का पहिले? कि हम आयल छलहुँ माँ पूजा में, अहाँ बझल छलहुँ दूजा जन में। हम आयल छलहुँ माँ पूजा में, अहाँ बझल छलहुँ दूजा जन में। सब कल जोरी बिनती करैया माँ, सब कल जोरी बिनती करैया माँ, कनि हमरो विनय सिखाबू ना। सरस्वती मैया की जय मैया के, हंस बाइनी के, हंस बाइनी के, सरस्वती मैया के, सरस्वती मैया के, हंस बाइनी के, बिना पुस्तक धारनी के, बिना पुस्तक धारनी। ए यो पंडित जी, अपने मुँह के कतऽ उघारि देलकै माता के? माता के मुँह के उघारलक? हाँ, के उघारलक? हम उघारे। हमरा से पहिले के के छी? के छी? हम छी पंडित जी। हाँ हाँ, ई हमरा कोन चला यहाँ किया आबि के उघारि देलियै? कथी? हम ओना आबि गेलियै बजा के नलकै। हाँ, के अनलक अहाँ के बजा के? पूछि लियौ घरवाली, के अनलक? कोन घरवाली के? पंडित जी, बताउ तऽ हमरा। बड अबेर होइ छलै ना, ताहि चलते जे अहाँ नहि। अरे ये बेर केना ने हेतै? आँय? अरे एक जगह होय पूजा सरस्वती जी के, तऽ आइ है। गली गली होय तऽ सुना सबके ना। हम देखबै। तू टाइम दऽ दे भा, तू आबि करो टाइम पर तऽ हम सब कथी बैठल रहब भरि दिन? अरे ये लिए ना, शंख के बजलकै? के बजलकै शंख? यौ पंडित जी, अहाँ कते गरमाइ छियै, हैं? जब की अहाँके भऽ गेलै? कहली कि पूजा टाइम पर आबि पंडित जेबै करा देलकै, तऽ अपने आ नहि शंख एलियै तऽ की करबै हमसब? है, यहाँ से बाद में फरिया, लेकिन हम अकरा नहीं छोड़बै। भऽ गेलै, भऽ गेलै माँ। तकर बाद हमरा केना करे जाइ? छोड़ दिया, छोड़ दिया। यो पंडित जी, पंडित जी। लड़ो दही, लड़ो दही, जे जीतै से लड़ो। मार मार। यौ पंडित जी, अहीं दुनू गोरा जे एना लड़बै। अरे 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 अरे, अयो पंडित जी। लड़ो दियौ कनी, लड़ो दियौ। के कहलको आबै ला? सीधा गाड़ फाड़ि देबै। तोरा फाड़ देबो अखन, मर्डर कऽ देबो सोझे। यो पंडित जी, यो तऽ हमरा पूजा कराबै ला आइलो कि लड़े ला आइलो? शंख हाय। आ गेलियो। हाय। यौ हाय अहाँ सब की बुझै छियै हाय, हम सब कथी जब हमरा कहने छली तू तब तब तू दोसर पंडित आइ हो जब तू टाइम पर नहीं आबे त हम की करबै हाँ गलती अहाँ नहीं है अरे गलती तोहर छ अहाँ के या ना अहाँ टाइम पर नहीं एलियै हम सब दोसरा पंडित जी के अगर तू नहीं आयल ह तब जाके हमर बाबू दोसर पंडित जी के बजा के लेलखिन हाय तऽ कनी काल इंतजार नहि कऽ सकै कथी रे? पूजा के शुभ मुहूर्त बिगड़ तब पूजा के टाइम पूजा खत्म भऽ टाइम जेतै पर होतै तब कि हम कथी अयबै। उ टाइम पे होतै अरे आइ सरस्वती पूजा के दिन छै आइ कखनो कऽ सकै पूजा तू मेन रोड पर ना छिनट्टा लोक नहि हमर बाप तऽ फेल कथी हाय फिर देख नाटक। ले बात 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 करै छै बात करै छै तू नालिया बंदूक राखले छै सोझे ठाइ ठाइ मारि देबौ। ओहिसँ बेसी हम देबै ओते गोरा के जरूरत रे हमरा मुकाबला तू नहि कऽ सकै छै हमर मुकाबला नहि कऽ सकै छै रे पाँच पाँच गो बोर्डिंग गाड़ियाल है तोर बात तोरा पाँच गो छै हमरा पे पाँच पाँच गो ट्रैक्टर छै रे भाई ए भाई कटिया लेने रे कथी ओए लेने चार गाड़ी एखन तोरा चार गाड़ी से ओए भाई। ट्रैक्टर दौड़ लाइ। सुन ना बात करे फरिया ले ले, जा फरिया ले फरिया बे फरिया बे फरिया ले की पूछै छी फरिया ले हमरा अच्छा फरिया ले। जे जितते तकरा दिया ताके। जे पूजा करे। लगा के हैया लगा के हैया जे जितते तकरा पूजा करे। लगा के हैया लगा के हैया लगा के हैया पंडित जी हार गेलै पंडित जी हार गेलै पंडित जी हार छोड़ू ना माथा छोड़ू छोड़ू ना कर देबै मार देबै एकरा छोड़ नहीं हमरा से पावर पावर में हमरा से देखो आप फैसला कम छी दे दाएं दे दाएं लो पंडित फरिया ले बात सुनू ना तू छोड़बौ नहि ए भाई मारि मत गोली बर्बाद में तोरा ए भाई जा जे करे तो कर लिहा ठीक छै हम जा कर लिहा जा जा हमरा पाइ दऽ दियौ ए पाइ नहि देकै दे दाएं पाइ हम कथी लेबै लेबै? हम पाइ लेबै से देखिए चल ताकत चल निकाल निकाल हमर बात ठल्ला कहाँ सुनै सब कैला सुनै छै पंडिताई करे ले आयल छल हमरा जजमान पंडिताई आयो दू ठाम जते पूजा आबे तते घड़ी त अहाँ से लड़ाइए हमरा झगड़ा तू करै कैला कहला कि टाइम पे आबे टाइम पर तू नहीं रहल त हम दूसरा के बजलिए हम अतला तू लड़बा ह है कनी लेट नहि हेतै कैला होतै? कोना एक जगह पूजा होइ छै अयो, अहाँ तऽ खूनिया पंडित जी छियै खून कऽ दैतियै ओकरा अहाँ हट हट खून कटबै हमरा सिखायब अहाँ हमरा मोटा कर एने सुनिए ना एने सुनिए ना ओकरा से हम बाद में फड़ आ- आ- अहाँ जाइ छियै कतऽ जाइ कतऽ छियै आइ जायब नहि तऽ हम की करब आब एलियै तऽ पूजा करेबै आइ जकरा अहाँ बजेने छौ तकरा बजा लिअ। सुना भगा देबै पूजा नहि करबेबै अहाँ सब ई कोन बात ई कोन बात देख दुनू के दुनू पंडित जी चल गेलै जेतै नहि आइ दू दू गो पंडित जी के कभी तऽ इएह नहि हेतै पहिले हमरा शक छल जे ओ पंडित जी के कहिए देने छै आ दोसर पंडित जी के केना जेबै बजाबै ले सही कहै छ बाबू सही कहै छ जब हुनका हम कहने छलियै एगो पंडित जी के कहने छलियै तऽ दूसरा के कहिया किया बजेलियै कनी देर इंतजार कर लीतियै नहीं या लेकिन अहूँ सब ने हमरा कहली ह कि समझलियै बुझलियै नहि अरे हमरा सबके धिया पुता वाला मत छलै अरे लेकिन अहाँ सब सब धरफड़ा गेलै धरफड़ा गेलै कथी कते बड़का गलती कऽ देलियै लोड़े लगलै हमरा तऽ सब माथे नहि काम केलकै। हमरा सबके कारण दुनू पंडित आपस में लड़ गेलखिन ना दुनू पंडित जी गलती अपने सबके छै अपने सब गलती के लिए लड़ गेलै उ दुनू बेचारा कहता अच्छा तऽ ठीक है गलती सब्सक्राइबर करिए बाबू तऽ करिए अहूँ सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती नहि करब कोई भी पंडित जी के बजबै छी तऽ एक कोई के ने सब दिन बजेबै यौ जेनाकि सब दिन अहाँके अहाँ ओतऽ जजमानी एक कोई करतै हुनके ने बजेबै आ एकटा के निमंत्रण निमंत्रण दऽ देबै फिर दूसरो के बुला के लाबि लेबै ताहिमे तऽ मारे ने फँसि जेतै